दरभंगा मेट्रो के समस्त यात्रीगण कृपया ध्यान देबै। मेट्रो सँ ड्राइवर साहेब कूदि चुकल छथि आ ई मेट्रो ड्राइवरलेस मेट्रो बनि चुकल अछि। अरे भाई, जान केना बचतै से कहियो ने यार। मेट्रो आब किछुए काल मे कतौ जा कऽ टकरा जायत, मुदा अहाँ सबके चिंता करय के कोनो काज नहि अछि। अच्छा, मेट्रो के एक्सीडेंट होय वाला छै आ हम चिंता नहि करू ने? दरभंगा मेट्रो के समस्त यात्रीगण के सुरक्षा हमर सभक धर्म अछि। है, बचै के उपाय बताओ, बचै के। समस्त यात्रीगण सब शुरू के 3 डिब्बा छोड़ि कऽ पाछू के डिब्बा में सब आदमी चलि जाउ। पाछू के डिब्बा सुरक्षित अछि। अरे भाई, हम सब लास्टे वाला डिब्बा में छी यार। आई ट्रेन में, आई मेट्रो में तो दुइये गो डब्बा छै जे छै से। ओह, तहन 3 गो डिब्बा शायद दिल्ली मोड़ पर छूटि गेल। अच्छा, सबसे पहिने ई कहू कि अहाँ कोन डिब्बा में छी से कहू, हम सब उम्हरे आबै छी। लेकिन हम तऽ कोनो डिब्बा में नहि छी, हम तऽ स्टेशन से बाजि रहल छी। अरे बॉय, फेर धोखा। ई लुट्टिस कुमार के मेट्रो पर तऽ हमरा पहिने से नहि भरोसा छलै। किस्मते खराब अछि। हे ब्रह्म बाबा, अगर आइ हम जिंदा बचि गेलहुँ तऽ 1.5 क्विंटल रसगुल्ला के भोज करब, 1.5 क्विंटल के। बंसी शाह एंड सन्स के प्रसिद्ध मिठाई के दुकान ई बेनीपट्टी में जे अछि इंदिरा चौक पर, वएह से आनि कऽ हम 1.5 क्विंटल रसगुल्ला के जे छै से भोज करब। ब्रह्म बाबा, हे ब्रह्म बाबा, एतेक बेर हम बाबा नहि बनू, बचा लिअ हमरा सबके। हे समस्त यात्रीगण, एकटा खुशखबरी अछि, ध्यान देबै। वाह, लागैया जान बचि गेलो। Thanks ब्रह्म बाबा जी, thank you so much, लागैया जान बचि गेलो। दोस, आब तऽ तोरा 1.5 क्विंटल रसगुल्ला चढ़बऽ पड़तौ। अरे नहीं नहीं, तोरा ध्यान से नहीं सुनाई में एलो, हम 1.5 किलो कहने रहिए, 1.5 क्विंटल नहीं। बंसी शाह जी के ओहिठमा से 1.5 किलो रसगुल्ला जे छै से चढ़ेबनि। रौ बहि, भगवान संगे धोखा। समस्त यात्रीगण, एकटा खुशखबरी अछि, ध्यान देबै। एखन तुरंत मुख्यमंत्री श्री लुटिस कुमार द्वारा दरभंगा मेट्रो एक्सीडेंट में मरे वाला लोक सबके 1-1 लाख रुपया मुआवजा दै के ऐलान केलथि है। ई इंस्टाग्राम पर लाइव आबि कऽ तऽ आब अहाँ सब चैन सँ मरि सकै छी। रौ बहि। दरभंगा मेट्रो में सफर करे के लेल बहुत बहुत धन्यवाद। आब दरवाजा कोनो काज से नहि खुलत। हे भगवान, हे ब्रह्म बाबा, हे अहाँ एतेक बेर हम बाबा केना भऽ गेलहुँ यौ ब्रह्म बाबा? ई तऽ सरासर धोखा छै। आ तू जे ब्रह्म बाबा सने धोखा केलही, 1.5 क्विंटल लड्डू कबला कऽ कऽ आ 1.5 किलो पर आबि गेलही, सार तोरा संगे हमहूँ सब मारल जाबे ना में तऽ। हे ब्रह्म बाबा, आब अहाँ संगे मजाको नहि कऽ सकै छी। लड्डू 1.5 क्विंटल रहत, बचा लिअ प्लीज हमरा सबके, प्लीज ब्रह्म बाबा। आब बाबा पोता के बीच हम मजाको नहि भऽ सकै छै से कहू अहीं। भाई, बंसी शाह के दुकान से 1.5 क्विंटले रसगुल्ला चढ़ायब, टेंशन नहीं लिया ब्रह्म बाबा, प्लीज बचा लिया। सार अब एक शब्द बजले तऽ मुंह छील देबो, चुपचाप रह, चुपचाप रह। हे भगवान, ट्रेन के, हे भगवान, ट्रेन के पेट्रोल खत्म कर दियो, ट्रेन के पहिया सब पंचर कर दियो, लेकिन ट्रेन के रुकवा दियो प्लीज। यार, हम तऽ खाली सेल्फी लेबै लेल चढ़ल रही दरभंगा मेट्रो में आ सार के फंसि गेलहुँ। हमहूँ रीले बनबै के चक्कर में चढ़ल रही यार। इंस्टाग्राम पर बहुत छौड़ी सब फॉलो केने अछि ने हमरा, ओकरे सबके लेल एतेक रिस्क लै छी हम भाई, नहि तऽ हमरा कोन कुकुर कटने अछि, कुकुर थोड़े ने कटने अछि जे मेट्रो में कटै लेल अबितहुँ हम। रौ बौआ रौ, ई ट्रेन कतऽ पहुँचलैया कनि कहबे? अरे भाई, हमरा की पता कतऽ पहुँचलैया से, हमरा दिमाग में कोनो जीपीएस लागल अछि की जो हम अहाँके बता दिअ कतऽ कोन ट्रेन जाइ छै से। रौ बौआ रौ, एना तमसो नहि, हम बूढ़ सूढ़ छी, हम हमरा जे छै से कनि जगह दऽ दे बैसै लए बस। एगो काज करू, हमरा माथा पर आबि कऽ बैस जाउ। नहि नहि, ओतऽ से पिछड़ि कऽ खसि पड़ब हम। कोरा में बैसबो तब बैसा ले, बैसबे तऽ जे छै से बूढ़ सूढ़ छी यार, कोरे में बैसा ले। अच्छा, छौड़ी सबके कोरा लै के उम्र में हम बुढ़वा सबके कोरा पर उघने फिरू ने? हमरा तऽ बस शमशान घाट जेबाक अछि, ओतऽ हमर पर बाबा के आइ श्राद्ध कर्म भऽ रहल छनि। पर बाबा के श्राद्ध कर्म? उम्र के लिहाज करू कनी, कनी दिन बाद अहाँ के श्राद्ध कर्म हैत। एखन तऽ हमर बियाहो नहि भेल अछि रे सरधुआ सर। देखलही करिया, तू अकेले नहि छे जे कुमार बचल छे एहि दुनिया में। सार के फंसि गेलहुँ रे। सार सब देखी रे, ट्रेन रुकलैया। हम अखने 3 रुपया के लड्डू कोबला के लिया, तखन सार के ट्रेन रुकलैया। तोहर 3 3 रुपैया के लड्डू से नहीं, हम जे 1.5 किलो लड्डू ब्रह्म बाबा के कबला के लिए बंसी शाह जी के दुकान से, ओहि से ट्रेन रुकलै है बउआ। 1.5 किलो नहीं, 1.5 क्विंटल कबला केने रही तू, 1.5 क्विंटल। तोहर याददाश्त तादाश्त कमजोर छौ की? 1.5 किलो लड्डू छलैया, 1.5 क्विंटल नहीं, पागल कहाँ के दौड़। समस्त यात्रीगण ध्यान देबै, ट्रेन तऽ रुकि गेल अछि मुदा तैयो अहाँ सब बचब नहि। रौ बहिं, से किया? मुख्यमंत्री श्री लुटीश कुमार जी इंस्टा लाइव में अपन पूरा कैबिनेट के साथ अनाउंस कऽ देने छथिन कि दरभंगा मेट्रो के मृतक सबके कनिया के 1-1 लाख रुपया मुआवजा देल जायत। ताहि दुआरे ट्रेन के जानि बुझि कऽ पुल पर रोकल गेल अछि और बिहार के पुल के बारे में अहाँ सबके पते अछि। अरे साला। ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, नहि कऽ पायल मेट्रो के भार कबूल, बिहार में खसि पड़ल फेर से एकटा पुल।